आ जेबै कतऽ? कतऽ जेबै? नेपाल बॉर्डर क्रॉस कऽ जेबै। हँ ये हमरो मन नहि लगैत रहै की। के ठीक छै, राखै छी, गोर लगै छी। भौजी फोन केने छलैया। हट घड़ी देखै छियै दिन राति खाली भौजिए फोन करैत रहै है, कखनो माय फोन करे, कखनो बहिन फोन करैत रहै। केकरा से बतियाइत रहै छी? भौजी फोन केने छलैया। माय बहिन से बतियेबै कि केकरा से बतियेबै? यहाँ तऽ तऽ लोक 1 घंटा बात करे, आधा घंटा बात करे, 5 मिनट बात करे, कि भरि दिन भरि राति फोने पर लागल रहै है? भरि दिन कहाँ लागल रहै छियै? भरि राति। अहाँ काज पर नहि गेलियै यऽ? काज पर कहाँ गेलै? काज कहाँ लगलै? खाना बनेलहुँ, खाना लाउ। ए भर बटा की खतो मन से बौआ तो खाली तऽ की करे, पहाड़ जे ढाइ ले? ना, पहाड़ बैसल जे तोड़े बैसल ले खाली रोटी आ तोड़ियौ ने। रोटी तोड़े काम लगतै तब ने जेबै काज करे ले। एते के काज भेटै छै, एकरा काजे नहि भेटै छै। एते के काज नहि भेटै कहै छै कि लोक एहन घर शौचालय साफ करे है, उ कथी कहै छै, कूड़ा कचरा फेके, तू जाओ हम साफ करे ले। ना। कतौ कूड़ा कचरा फेके ले। मेहनत करके 2 गो रुपैया उपार्जन करतै हम तऽ चाहै छी कि ऐशो आराम वाला कोनो काज भेटे जे कुर्सी पर बैठल रहो, लिखा पढ़ी करत तऽ रहू। से एतबा सोच अगर सब रखतै ने तऽ सुतले सुतले पलंग पर पाइ ओकरा पठबैत रहतै भगवान, बुझली? कमैती खोटैती एहि घर पर खर्च चढ़ैत नीक अहाँके नहि होइए कि हमरा छत वाला अरे घर रहै? कहलियै ने, एक आदमी के 10 बोझा दऽ देतै, झट्टा पर चढ़ा देबै, हँ, छड़। अहिना भीख मांग मांग के गुजारा करू। देखू, ज्यादे बजै छी, मुँह हमर सम्हारि तऽ के बाजू जे नसीबे कहि देलियै। फूटल रहे, नसीबे फूटल है जे ई घर में बियाह नसीब हमर भऽ फूटल गेल। रहै। केहन घर के रहैया, केहन में चलि एली। हट घड़ी खाली अथी करत रहे। लाउ खाना लाउ। खाना कतऽ से दी? खिचड़ी के औधन धैले छियै, जाइ छी खुदी लगा दै छी। तो दिन रात खाली खिचड़ी हमर सटके तो नीक ना लागैत रहै। कया तऽ हमर जरि गेल जे अपना काया ओतऽ जरि रहली, गेल। अपना ओतऽ छली तऽ सब दिन मीट रहे, माछ रहे, दालि भात तरुआ खाइ छलियै। एको हमरा कथी के क्या कहै छै? कथी के मछली के बाजार लगेने दालि छै? बनैया तऽ तरकारी नहि, तरकारी बनैया तऽ दालि कहियो नहि। खिचड़ी बनबै तऽ कहियो मरसटकी बनबै हो, हाँ। तऽ कहियो की दाल भेलै पिट्ठी कनिया? बनबै हो। घर में जेना बुझाइ आइये उपाय नहि है। ना, माछ तरि दै छी। कनिया, एना किया बाजै छियै? खाना नहि बनलै हन? खाना बनै छी। आ हट घड़ी खाली फोन पर लागल रहै, हट घड़ी। कहलहुँ रहए खाना कि खाना की बैगन आलू बनबै? के सब्जी आ कनि ओ अदौरी दऽ गेलहुँ रहए, अदौरी दऽ कऽ बना कऽ बड्ड नीक। तऽ ओहिमे भातो चाही ने, तऽ चाउर नहि छी, खुद्दी राखल छी घैला मे, सेहे फटकलियै या जाइ छी मरसट काब कऽ दै छी। आ ये कनिया, आ कोटा तऽ मिलला 4 दिन नहि भेलनि तऽ सठि गेलै ओ चाउर। हमही खा गेलियै ने, खा के हमही मोटायल छियै। इहो शरीर हमर नहिरे के यऽ। केना अहाँ बात करैए? सब चीज अहाँके नहिरे के यऽ आँय? तोरा कहलियो कि मोबाइल नहीं दही एकरा हाथ में, ये तो खाली नहीं मोबाइल दही, मैं से बात कर रही दिन रात खाली मैं बहन से बतियाइत रहो। एते आ तऽ देर हमरा तक मन नहि बतियेले हँ। लगैया तऽ हम अपन बतियाइत रहै छी। माय से बहिन से नहि बतियाइत, रै। ककरा से बतियाइत? एना एना करला से काम छै? देखिए कनिया, कनि मोबाइल। मोबाइल की देखथिन? भौजाई के अखन फोन कटलियै, फेर अभी वाला हेतै। भौजाई से अहाँ बात करबै? कनि हमरा बात करे के छै, लाउ ने। ना, मोबाइल हम नहीं देबै। ठीक है, छोड़ दी, नहीं देती, नहीं देती। मोबाइल से तू बतियाई छी ना, ठीक है, बतियो। अगर कहियो ऊंच नीच भेलौ त ठोट पकड़ में धक मार देबो, खत्म खत्म कर देबो, खत्म कर देबो। आइ काल्हि में देखै छी मोबाइल से लोग बहैसो जाहे कर, रॉन्ग नंबर छोड़ा मर्दवा सब फोन कर रही कर, आ कतऽ से कतऽ ले जाइ। तोरा एहन सारा दिन बहस थै नहीं घर तऽ सुन दुआर एना रहल छौ, छै। उजरल लपटल। कमाय ला खोटा ला देबे तऽ मजबूरी के दोसर सारा मौका के दुआरे। लाभ उठबा लगतै, तू केना करै छी? कामे नहि लगै छै, काजे नहि लगै छै। बड़का गुना घरमे भेलै। कतहु लड़ाइ झगड़ा होइ छै तऽ देखै छी कतहु से कान से कान जानै छै, ओकरा जे चौकैठो तक आवाज नहि जाइ छै। आ ओहिना जे छै से टोला मोहल्ला के घिनैमे बेटी पुतोह बहुत कठिन से होइ छै, बर्दाश्त कर। हां त रख, तू ही रखी। काज नहि लगै छै। हम बुझियौ ने। जखनी हम तखनी के फोन से नहीं बतियाइला। हाँ, फोन से नहीं बतियेबै। केना अथी होइ छै कनिया? जो ना तसबाही करियै इंडा पर बैठ के चुप ने। रसोड़ा दुआ। खाना देखे भूखल अइले जुआन खाना भात कथी खाइ बना छै। दिए राखै ला? तऽ वएह खुद्दी रहे, ओकरे भात बना देतियै रहे, आ दऽ के तऽ तरकारी गेलहुँ रहे, बना लिअ। मरसट की खाइ हम आबै जीवन छी। जाइए हमर। कल परसँ जाउ अहाँ, जल्दी बनेलियै, जाउ। उएह भात तऽ खुद्दिए वला छै, तऽ की करबै, बना लियौ। आब जाइ छियै ओहि टोला, देखबै तऽ कुछो सीधा पानीके उपाय करबै, जाउ। बंटी काका, गोर लग छै। आ खूब खुश रह, खूब खुश रह। कतऽ जाइ छै बौआ? ओहि टोला जाइ छै दोस्त से मिले ला। दोस्त सब मिले? हाँ। की हाल चाल, ठीक छ? हाल चाल तऽ हमर ठीके अछि। लेकिन ई सब चीज जे भऽ रहल छै बौआ, हँ, ई सब तऽ ठीक नहि ने भऽ रहल छै। ओ भऽ की रहल है, भऽ चुकल है, आब की करिए? खोजै छियै, कते जगह खोजलियै, बुझाउ नाम गाम हँसा देलक, की कहिए। नाम गाम हँसा देलकै रे, सबटा तोहर कयल छौ, बुझली ने? सबटा हमर की तोहर कयल? हम कयल बाहर छौ। से तऽ आबिए, 1 महीना ला आबिए, फेर चलि जइए। 1 महीना ला आबिए? हैं रे, कहै छै कि कनिया के अपना मुट्ठी में जाबे नहि रखबिही, हैं, तऽ अहिना ने जे छै से मुँह मारैत फिरतौ। हैं? मुट्ठिए में छलै, हमरा की पता कि देख बौआ। मोबाइल देबै एना एना बात हो जेतै। भगलौ तोहर कनिया आ गाम में कते खराब असर पड़लै से तोरा बुझल छौ? गाम में हैं? की, हमरा तऽ कर कुटमारे सब कर बेइज्जती कुटमारे भऽ गेल। में हैं? जहाँ तहाँ रे सब दिन कहै छलै हीरोपंती कम कयल कर घर के इज्जत छौ अपना घर में राख हैं? देखा तोहरा आरके बात नहि मानलियै इएह गलती छलै आब जे हम बियाह करबै आब करे वाला छियै बाबू एगो देखलखिन फेर आब ओकरा बुझा भूलिए गेलियै आब कि जहाँ साही एकटा तऽ सम्हरलो ने आ दोसर रखबिही दोसर आब ओहन निकलि गेल तऽ दोसरा ओहन थोड़ी होतै राम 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 रे तो तऽ नाक कान कटा देलही नाक कान ओ हम ककरो बुझली लग ना? भागि गेलियै जे नाम काम आब देखा देखी जते छोड़ा छै ने सबके कनिया जे छै ने अहिना भगतै ए एहनो कही भेल हन जाइ छियै की कहियै मिलतै तखन ने खेत पर मौसरी सुनो सुनो हाँ की की मतलब? के तकै छथिन की मतलब हमर पैसा जे लेलिए हम अहाँ तऽ जाइ छियै अच्छा। दरफड़ायल ओ पैसा दैके मन नहि करैया पैसा देख एगो चीज कहत हाँ, की कहत? परसुए जे घरे गेल रहथिन आ हाँ। कहलियन जे एक महीना में दऽ देबन तऽ रोज रोज जे खोजथिन पैसा पैसा तऽ तहन लऽ कऽ दऽ देबन आ से रोज पहिले रोज जे कहत ना खोजबै आँय? तऽ हमरा जे बीमार है घर में पाई के जरूरी अच्छा। पड़ि गेल हाँ। हम एक महीना के बादे लेतहुँ लेकिन हमरा जरूरी पड़ल हमरा पैसा के अत्यंत जरूरी है देखथुन अभी नहि छै पैसा पैसा खर्चा भऽ गेलै हन अगिला महीना में ई भेजै छथिन ना हम ई सब नहि तहन जानब। लऽ कऽ देबन फेर- पैसा जा तऽ मतलब फेर घर में कथी मरि करै जेतै छथिन? तखन हम पैसा लऽ कऽ हम की जा, करबै? मरि की जेतै एहिमे मरि दोसर से लऽ कऽ आ कोना दोसर से देखथुन लऽ कऽ इलाज, किया आँय? हम देने छी हम अथी नोच लेथिन चमड़ा नोच लेथिन तऽ पैसा लऽ कऽ दऽ ओ हम देबन कुछ से नहि पहिले जानै छी। कहथुन ने तहन फेर चमड़ा कतऽ कोन बात सनबै? नहि भेलै? छै अभी आँय? फेर केना नहि छै? फेर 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 कोन बात रे के बोलै छथिन फेर केना आँय? देबै हम पैसा? बात बजै के ठेकान नहि बात बात हमरा बजै बजै के ठेकान नहि कथी है, नहि आँय? एगो धोती कुर्ता पहिन ले आना के पकड़ कऽ नहि तऽ अगले दिन हमरा ओ आदमी हयौ अहाँके जे चमचिकनी काकी है से गेल छल सोना खरीदै लए हैं? सोना खरीद सोना खरीद पैसा होइ छै ने कर्जा ले मशीन जाके उल्टे चोरी उल्टा सीना जोड़ी उल्टे जे से पाइयो ला ले आ दे- हम छी डकै छी हैं? एक साल भऽ गेल पाइ दऽ के बंद करा। रास्ता पर आना टोकल करतो औरत के रास्ता पर आना टोकै छै शरम होइत अहाँ दऽ दीदी पैसा क्या शरम होत क्या शरम कोनो गलत शरम होत हमरा रास्ता पर टोकै छी टोकू नहि, पैर हाथ धार नहि छै, टोकू नहि। नहि धार नहि छी नहि छी धार नहि, नहि नहि धार नहि छी धार नहि छै, लाजे नहि होइया कोनो गलत मे अहाँ के नहि लाज हैं? होइया बेशर्म अहाँ छी नहि शरम होइत तऽ अहाँ सोना नहि खरीद हमरा पहिले पैसा दऽ कथी देती सोना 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 खरीदै छै खरीदै लए जाइ छी। नौका छै बो के दबी लका बौके देबही, हैं लाजे मंगल लाज। बिटौआ छै उल्टे भाषण उल्टे करे है क्यों हुआ? उल्टे हमारे हमरे रखने पर है, होइया। एकर मतलब हैं? की? चढ़ब नहीं अभी दू लोग के बैठा दम तऽ बेइज्जत कर देब अहाँके बैठा दे, बैठा हैं? दे, तऽ हम भैया रास्ता ए देथिन ना पे हमरा ए टोकत हमरा आ, जरूरी है राजा भैया भूखा देथिन ना आ पर दई भूखा बेर में जे है से रहता, धोती भैया कुर्ता भाभी पहिन कर कऽ रहा भैया दई बेर भाभी में करै छै चुपचाप काल्हि पैसा पहुँच जाए काल्हि पैसा पहुँच जाए काल्हि काल्हि बटुआ भरि ले की हाल चाल ठीक छै ठीक छियै ने हँ हमहूँ चोराइए कऽ एलहुँ हँ तऽ कहलियै जे कोइ नहि छै तऽ कहलियै कनि जाइ छी अहाँसँ जे भेँट नहि करै छी ने तऽ हमरा मोने नहि लगै कहलियै रात फोन केले रहियै तऽ कोनो धिया पुता उठेले रहै पोता रहै की पोते छलैए किछु बजलहक नहि ने ना ना किछो नहि आवाज सुनि के फट से काटि देलियै हम तऽ राइतेमे अथी बुझलह हमरो मन नहि लगैत रहैए तऽ हम तऽ मन आबि होइए कि हर घड़ी हिनके संगे रहिती हम लेकिन हमर नसीब कहाँ छै आब कथी लए नसीबके चिन्ता करै छ लेकिन हम जब तोरा संगे छियह तऽ नसीब तोरा अहिना ने बनि जेतह आँय? कोनो चीजके कमी नहि हुअ से तऽ देबह हिनका रहैतमे हमरा टेंशन कहत नहि लिअ भगवान एते सुन्दर तोरा बनेलक आ केना जे एहन छोड़ा संगे बियाह भऽ गेल तोरा जा देथिन आब ओकरा बारेमे तऽ हम सोचबे नहि करै छी जे सोचै छी हिनके बारेमे घर चल केहन दिन समय चललै ओ मंगल भैया की हाल चाल हमर हाल चाल तऽ ठीके है तू अपन बता तोहर की हाल समाचार हमरो तऽ ठीके है बहु एलो घुरि के कहाँ एले हो ए, मत पूछ परेशान सबटा तोरे गलती हो बहू के जे माथा पर चढ़ा के रखबी तऽ उड़हरबे ने करतौ आँय हो माथा पर रे की बहू के चढ़ेबै? काबू में कऽ के राख काबू में की हम बुझली सबके जेर मोबाइल होय हो मोबाइल मंगल का टच वाला देलियै हम बढ़िया खरीद के आब हाय हेलो में लगे हमरा की पता कि एना होतै मोबाइल बड़ खराब हम तऽ कहै छियै तू अपनो कनिया के साइज सम्हरि के रख मोबाइल नहि दऽ बुझल मोबाइल तू देने छलही ए वएह तऽ जेर हे हो अरे तोरी पे हम अपनो मौगी के मोबाइल देने छै कहीं हमरो मौगी ने ऊंच नीच कऽ ले की भेलै? नहीं नहीं उहे कहलियै जे मोबाइल तू कैला देलही आँय मोबाइल हमरा की पता कि एना कऽ लेतै आब देखब हमर बाबू ओना खोजलकै हन एगो फेरो शादी करे वाला छै फेर करबी आब बने आब मोबाइल मांगते ना तो देखा ना ड्रामा ठन आ मोबाइल फेर कहीं ओहो उड़हर जेतो तऽ की नहीं नहीं फेर नहीं, तेसर आप करबी ओकरा बड़ा टाइट कऽ के आँय? रखबै घरे पर रहबै अरे गाँवे महिला में महिला के जते लिबा के रखबी कोने करची के जते लिबा के रखबे तते नीक रहते, नहीं ते महिला भेलै ओकरा जते जाँत पीच के रखबी तते नीक रहतौ। दाम छोड़बी तऽ ओनाहिते दोसर तेसर के लऽ के भाग। हम दिल्ली रहै छलियै ने, साल पर 2 महीना 1 महीना लए आबै छलियै, बुझल ह? उएह दिक्कत। आब गाँवे में कोनो काम करबै लेकिन घरे पर रहबै। उहे चलते देखै छियै हम बहू के छोड़ के कतौ नहि जाइ छियै, भरि दिन इधर उधर घुमि फिर लेली या साँझ के घर में चलि एली। बस इएह करब हम तऽ आब सबके इएह सलाह दै छियै। हम हमर भोगने बहू छी ने। भागतै, हमर बहू जहिया भागतै तिया तब जे पाती पाती दए देबै तऽ ठोट दाबि के मारि देबै। से तऽ अच्छा एना टाइट केने छौ, से हाँ बढ़िया बहू केने तब छौ। चढ़ल रहै छै अपना बुझलह? बहू पर। ठीक है ठीक। जो। कतेक घर में हरदम के के करैत रहै छै हमर बेटा पुतहु से नहि जाय। कनिया, कनिया ये। हाँ मर। अच्छा ठीक छै, चिंता नहि करब, बुझलियै? मर। की हाल चाल, ठीक छियै ने? हाँ ठीक छै, लेकिन ई नहि, और नहि। हमरा घर में की है? नहि नहि, आयल छलियै अपना- घर दुआर देखबऽ लगलै जे देखियौ कहलियै टूटल कि छै। हिनका हाँ। मुखिया जी से जान पहचान छै ने, तऽ कहलखिन कि इंदिरा आवास हाँ, वाला है। हाँ, हाँ। घर दुआर पहिने देखब तहने ने काज करा देत। कहलियन कि हाँ। काका जखन हम नहीं रहिए तऽ बेटी पुतोह हमर रहे घर में, तऽ ई ओनही ने खखास कऽ के रहथिन रहे कि सरासरी घर में छथिन। आब कहथिन जे लोक की कहतै? बाप रे बा, है जे ई जे छै से केहन गरीब गप के बजै घर- छौ। राम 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 राम। है कनिक वो बजैत ला धाक नहि भेला तोरा? है कह तऽ। मैया गे मैया। अरे हम तऽ मुखिया जी से बात केने छियै मकान के लेल, बात केने ताहि के लेल गेलियै। हम कहाँ के छियै जे बात केलखिन हँ? हमरा कहलकै घर कि एते दियै नियत की? खराब छ, हमरा पर शक करै छ। कहलखिन कि जे घर पहिने देखब तहने ने ओहि हिसाब से बतियाए पड़तै मुखिया जी से। कनिया एने सुनू तऽ। हाँ। अहाँ जे छै से मुखिया जी से बात करै जे करे, हम गार्जियन छियै, हमर बेटा छै, उ नहि सोचतै। ही नहि छलखिन हँ, नहि हिनकर बेटा छलै अंगना में, तऽ की करतियै? तऽ घर जाके देखेबै ग। हाँ तऽ घरे देखतै मैया तऽ रे मैया। घर देखबे सब नहि की करतै तऽ कहतै इंदिरा आवास की? केना पास हेतै? आ केहन छै जे ओकर पुतोहु जे लऽ कऽ ओहि बुढ़बा के लऽ कऽ घर में रहै। देखत हमरा पर मैया इल्जाम नहि रे लगाबऽ से मैया। कहि दै छियै, किछो से किछो नहि बाजत। कनिया ओनाहि सुनू, एतबे छलै तऽ अंगना में रहऽ के चाहिए ना। दही काटैत खै गरै छै, पैसा वाला के कुछो होइ छै, केतनो अन्याय होइ छै तऽ कोई नहि खोखी करै छै, आ हमरा केनियो खरो खुरखुर हिनका दै छै कहऽ तऽ के मतलब की, हम ओहि बुढ़बा से फंसल छियै? देखियौ हाँ? कनिया, हम खबरदार एहन सोचियत नहि। ये की भेलै, कथी के आब तू सब होगा करै छी? अहाँके माँ हमरा पर इल्जाम लगबै छथि। आब कहिया उ घंटी जमींदार नहि छै से आयल छलैया तऽ कहलकै कि इंदिरा आवास भेटलो तोरा सासके तोरा घरवाला के? हम कहलियै एखन तक नहि भेटलैया काका। आ अहाँ नहि छलियै, माँ नहि छलखिन हँ, तऽ कहलखिन घर देखा दऽ मुखिया जी से पैरवी कऽ देबो तऽ पास करा देतो। घर देखाबे गेलियै, अंदर देखै छलखिन हँ तऽ तब तक माय चलि एलखिन, आ तखन तऽ उल्टा सुल्टा बजने छथिन। की कहलियौ कि एलियै कल परसों तऽ देखलियै उ घंटी के छथिन से एहि कनिया घर से निकललै, घर आज देखबै तऽ छलियै। अखन हम देखलियै तऽ घर टोला से तू मोहल्ला बाहरो से न देखा सकै छलही? कहलखिन अंदर के स्थिति देखबै। ओ मतलब अंदर से देखली पलंग के टूटल है कि कुर्सी टूटल है, उहो सब देते मुखिया जी? ना कोरो आँय? बरेली देखै चुप रह, ओते छलियै। जोर से नहि बाज रे, टोला के लोक तऽ ओहिना अपना पर पड़ल छै, आ सुनतौ तऽ की कहतौ? ये की कहते, हमरा तऽ डर भऽ रहल है। आँय डर भऽ रहल करिकवा के बाबू जेना उड़ेर गेल तऽ तेकरा पर। ऐ मोबाइल, मोबाइल की केली? मोबाइल मोबाइल घर में। मोबाइल मोबाइल से कोन दिक्कत भऽ गेल अहाँके? मोबाइल पर देखै छियौ हट घड़ी बतियाइत रहै छै। इधर बुढ़बा के घर में ढुका लै छी उ ससुर भैंसुर लगतै तकरा तू लऽ के घर में ढुकि जेबही तू? अहूँ इल्जाम लगबै छी हमरा पर? आइ दिन से आइ हाँ जे छै से घर ढुकले ढुकले, आ दोसर दिन से अगर वएह रहै छै तेसरो कोइ आबै तऽ केकरो से अहाँ बात नहि करि सकै छी, मुँह झाँपि कऽ कहबै हमरा अंगनामे नहि छै केओ, जाथिन जब हमर साउस एतै चाहे दूरे पर भेज देबै। एहन काम जे छै से आइ दिन से नहि करब। अच्छा तू ठीक, तू ओकरा शांत कर, कही खाना पीना बनेतौ, हम जाइ छियै बुढ़बा के आ सुन, कहै। बुढ़वा के लगन अगर दूगो चारि गो आदमी रहतै तऽ नहि कहिए अकेला में बुढ़वा के बोला के समझैहे। उहे हम कहबै ना अकेले में, जे जब घर में नहीं कोई रहै तऽ बेटी पुतोह के लगे तू किया अंदर? हम तऽ चिन्ता छलियै, कोई केना नहि छलैया। चुप्पू ने, अहाँ तऽ बड़का अथी छलहुँ। फिर इल्जाम लगबै छथि हमरा पर। बनेलियै खाना यार? हाँ। जाउ, हम आबै छी दूरा पर से, आबै छै बौआ तऽ देतै खाइ लए। आबै छै भैंस के कनि सानी लगा कऽ। कतऽ गेलै बौआ? देखै छी। आ सुनू सुनू। काकी, गोर लागै छी। खुश रहू, गोर लगै छी। बड्ड हँसै छी। आ कनिया जे उड़ारि गेल से भेटल? आँय? बाप रे, सब सएह कहै। की कहू, हम तऽ बड्ड अपने आपके ओकरा सहित सम्हारि के रखिए, कहाँ पता चललै हँ एगो कतऽ चीज गेलै। कहू, आयो आइ बूढ़ वृद्धा रहती तकर घरवाली भागि जेतै तऽ अथियो होइतै। गाँव घरमे, गाँव घरमे केहन संस्कारहीन केले नौजवान भऽ कऽ अहाँके घरवाली उड़हरि गेल। कतेक मने अथी भेल अहाँ? रहै मर्द नहि ने नहि छलियै। छलियै ना मर्द छलियै न मर्द अहाँ, वाला से पहिले बात कहू नहि ने। छै काकी, हम बाहर रहै छलियै ने, 2 महीना 3 महीना ला आबियै, हमरा की पता। मोबाइल देने रहै, मोबाइले से कनेक्ट केना ने केना करे। तऽ बहसेलियै अहीं ना जे मोबाइल देलियै से पहिले तऽ कहू हमरा लोक की पता कि मोबाइल देबै तऽ ई एना कऽ लेतै, बुझलियै? देखियौ सुनू, पहिले कोबरा कनिया अथी कौड़ा कनिया के सोरी बच्चा के लोग जेना राखै छै ताहि तरह से रहै छै अहीं अपना सबके ज्ञान तऽ बढ़िया बड़ नहि सोचि के रखिए। बुझलियै? कनिया देखियौ, कतऽ गाँव से घरमे सुनू चले ने नहि कोइ दै है। अहाँके जतबो औकात रहत तेहने काज न करत आ कनिया के 20000 वाला फोन आँय अहाँके 20000 वाला फोन रखे के औकात 20,000 वाला देने रहियै। सएह बुझियौ हम 20000 कहै छी अहाँ 30000 वाला हँ। देने छलियै आँय खरल देखियौ, लीला एना घर पर बुझियौ। फोन नहि कान पर बीड़ी हम बुझियौ आँय? निभरोस भऽ गेली हम बुझै छियै मरि गेलै बुझलियै आब दोसर हम बियाह करै छी बढ़िआँ से आ ओकरा दोसरो बियाह केना करब यौ लाज नहि होइया ओहो उड़हरि जा तहन की नहि, करब नहि, से कहू ओकरा नहि हम पहिले बढ़िआँ से रखबै एकरा एते हिम्मत जे हमरा घर में ढुक जाए काका ओ काका के हम छै मंगल बहराबा ने मंगल बुआ हाँ की हाल चाल हाल चाल तऽ हमर ठीके है कन कहलिया हाँ जे तू जे दिने देखारे घर में ढुक जाइ छह बेटी पुतोह के साथे जी काम तू नहीं करी छह है। हाँ केहन बात बजै छ रे है माने हम ही केहन बात बजै छी है हम तोरा एहिठाम गेल छलिया तोरे सबसँ भेंट करऽ के लेल तऽ हैं? जब हम सब नहीं छले तो तू केना तू घर में ढुक गेल हँ? है कनिया कहलक जे देख हमरा कहलक जे घर दुआरके सम्बन्धमे सारा बात हमरा जे छै से कहलकै तऽ हम कहलियै जे मुखिया जीके हम चर्चा केने छलियै हँ तऽ कहलियै एक रत्ती घर देखा दऽ कहलक कते ईंटा लगतै तऽ कहलियै देखा हमरा घर द्वार नहीं चाही सबसे बड़का इज्जत है कन की बुझल ए, तऽ तोरा है इज्जत पर हम हाथ देलियौ। इज्जत ए। प्रतिष्ठा पर खेलवाड़ नहीं कैल करिया आ तू हमरा घर में घुसल नहीं करिया जे कह दिया तऽ चैता के हम जा रहल छिया ए कथी के शक तोरा भऽ रहल छौ रे ताकि दिन ए, समय खराब है नहीं बुझै दिन छौ समय खराब छै पहिले वाला ए, जमाना नहीं कि केकरो घर में कोई ढुक जाइ छलै केकरो केकरो घर पर घर में। कोई सुति रहै छलै कुछो करै ए, छलै तोहर कनिया कहलको हम जबरदस्ती हमर घुसि माय गेलियौ देखलकै, तें दुआरे बर्दाश्त माय केलकै, देखलको ओहि पर हम ए, हेतै तऽ ठोर पकड़ि के ए, बजार देने तोहर माय के जे छै ने दिमाग खराब भऽ गेल छौ दिमाग खराब दिमाग छौ सही भऽ गेलै तोरा बेटी पुतोह तऽ कहियो गेलै ने घुसला घर में ए, गेलै के घुसला हो मुँह सम्हारि कऽ बात कर ने रे मुँह सम्हारि के बात केले बूढ़ भेल छ सठियाल जाइ छै तऽ कहि देलियै अहाँ ई शक अते नहि कयल कर बौआ शक बड खराब शक चीज होइ बड़ छै खराब भेल जाइ छै राम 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 बूढ़ रे छ तऽ पढ़ल इज्जत लिखल करै लोक छै छै हमरा हैं? लेवल के रहितै तऽ अते तोते की से की पवित्र कऽ देली। कनिया तोहर छौ हैं तकरा तऽ पाँच टुक नुआ देले नहि होइ छौ तब तें घर ने कहै छै, बनाले नहि पवित्र होइ है छौ तऽ हमरा अंगना घर में हैं? नहि टपल करा नहीं तऽ लोग सब सुन के कहलकै देखते जे तऽ की कहते अपन टेटर निहारत है, दोसर के कहै ला जेथिन दोसर के हिनका कहै, घर में हम चैता गेल के छलियै जान जबरदस्ती घुसि गेल छलियै जबरदस्ती तू कते किया के घर में किया गेल तू हमरा घर में? किया गेल? कते घर किया में गेल तू हमरा घुसलियै घर में? है हाँ? है तोहर कनिया कहलको तखन ने गेलियौ कनिया गेल तऽ कनिया हमर बजबे लागल छला है बजबे ला गेल छलौ हँ अंत संत बात नहीं हम बाजल सर नहि बाजै छियै जे हम चल, चैता जो दै एहिठाम। छियै हम जो तऽ जेबे एहिठाम करै सँ। छियै देख ले तऽ टांग हाथ तोड़ि देबै टांग हाथ तोड़ि दैया अरे सर एकरा शक तऽ नहि भऽ गेलै अच्छा बेटा शके कऽ कऽ की करबै करिते रहि जेमे बुढ़वा तऽ गोटी सेट कऽ देने छौ आइ रातिमे नहि रहतौ साथ चिचियाइत रहैया ने जहिना ओकर कनिया भगलैया करियाके हँ तहिना साथ तोरो मुँहमे सौंसे कारी लगतौ आ लगेबो हमही जो ओ काकी हँ कनिया ओ कतऽ जाइ छथिन गोर लागै छियै जाइ छै दूरा पर दूरा पर जाइ छथिन हँ। एगो बात सुनलियै ने कथी अरे सुनत ने हमर बौआ आबै छलै दोकान गेल छलै बुझलखिन रस्ता दने तऽ हिनकर घर तऽ रस्ता पर छै की केकरो तऽ- कुछ भेलै ने नहि कुछ हेतै कथी तऽ? सुनै छलियनि जे की कहै छै अङ्गनामे खूब हल्ला होइ छलनि आ मंगलो बुआ बाजै छलनि इहो बाजै छलनि ई घंटी बुढ़बाके लऽ कऽ से सुनै छियनि जे घंटी बुढ़बा कहाँ दिन हिनका घरमे जाइ हन कनिया लग है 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 आँय? है केहन बात अहाँ बाजै छियै देखियौ केहन बात जे सुनलियै ने बौआ कहलक ए तै पुछलियै ने हिनका ओनाही सँ ने। अहाँके बौआ सब कहैत हैत जाउ जतऽ जाइ छी से देखियौ हम तऽ काज से जाइते छियै जेबे करबै लेकिन पुछलियै तऽ एना किया बजै छथिन कहथिन ने की भेलन हन से किछो नहि भेलै हन अहाँ जाउ देखियौ कुछो नहि भेलै हन अरे बिना बहाना कहै छै जे पातमे- सौंसे गाँव नाना एकदम अथी भऽ एगो गेलै चीज सुनत बिना सुनू। पातमे नहि महकै छै जब तक बदबू आबै नहि छै तब तक तऽ बदबू नहि केहन छै, अहाँ बात नहि बजै छै, छी? महकि गेलै से आइये। पहिले कहत आँय? कहै छै कि जे अथी के? निमलाहा के बहू सबके भोजाइए लगै छै जाइमे तऽ निमलाहा के जे भोज छै से- आ अथी गरीब भोजाइ छियै भेलै, तऽ आइ हमर आँय? पुतहु जे जहिया से हमरा बियाह गेलै तहिया से ई भेलै उ भेलै 12 गो हुरुक भुरुक जे उठै छै सुनत नीक उरुक होइए भुरुक हम नहि उठाबै छियन जे सुनै छियन ने ओ हमरो आइ लोक सुनतै तऽ हमरो लोक कहतै गाँव घरमे कते छिपा कऽ रखथिन से जे पहिले सुनलियै कहत जे सुनलियै से आँय? एहन कोनो बात नहि तऽ से छै बाजथिन ने जे कनिया एहन कोनो नहि बात छै लेकिन हल्ला होइ छलनि बजै छलै ओहो बजै छलखिन है जाउ ने। मंगला बुआ बाजै छलनि आ ओ बुढ़बो बाजै छलनि जे जे बुझलखिन? बात सुनलियै से गलत आइ अहाँके घरमे किछो होइए तऽ सुनै हमसब जाइ छलियै। छथि कहले जाउ चुपचाप देखियौ हमरा हमरा घरमे घरमे कथी बात गलत करै होइए छै। उल्टा वाली दोसर बेटी छथि पुतोह गेली हन घर सब बीच में करम घर करै छै जारे। घर में पुतहु आ दोसर के घुसै छथिन अथी कऽ कऽ। चुपचाप रह ई मंगलवा कहाँ यौ घरे जाइ छी कतऽ जेबै और सब बढ़िया हँ सब बढ़िया अपन अरे कहियौ किछु किछु सुनलहुँ हम जे अहाँके कथी सुनलियै अरे चुगलिका के नहि है हँ तऽ सुनै छी घंटी का अहाँके अंगना घर जे से जाइए तऽ सुनै छी जे कुछ गड़बड़ अरे अगना घर नहि जाइ हे ओ अचानक जे है ने घर में चलि गेल रही तऽ हमर माय देखलकै हाँ। तऽ कहलकै जे घर उर देखाबली कोनो बड़ा बात नहि है छोटा मोटा बात है का बुझलियै लेकिन देखबै लए कोनो बात लेकिन घर से जे निकललै से एगो गलत बात है बुझलियै एहिके मतलब कि घर में ढुक गेलै तऽ गलते कऽ लेलकै हमर कनिया आँय? के ने देखियौ सतर्क आयौ रहू। करिकबा के बहू भागि गेलै ताहिके मतलब नहि कि हमरो बहू भागि जेतै अयो जुग जमाना खराब है ओ बुझलियै अपने ओकरा डांट दबार केने रहै छियै हमेशा सैतने रहै छियै हम अस्थिर बात छी कहावत में त्रिया चरित्र दैवो न जाने बुझलियै ताहि लऽ कऽ विश्वास कखनो न करी औरत पर ओकरा हमेशा गाइड रखी अहाँके नजर बात पर। हम सब समझै छी ओहि चलते हम बुढ़वा के घर पैस के हम गरिया के लिए हन बेइज्जती कऽ के लिए हन हाँ वो तो बात सही के लिए के लिए ओकरा कहलियै जे बेटी पुतहु है तऽ बेटी पुतहु नहीं तऽ न जेबह तू हाँ आँय? ससुर भैंसुर ससुर भैंसुर नहीं तऽ न रहै वो घर में किया घुसतै से न बात है अलगे से देखा दियौ घर देखा दियौ ई देखा दियौ ई है उ है ना देखा दियौ लेकिन शोभा नहीं देलकै अहाँके बुझलियै देखियौ अपने आब ई के मतलब ई नहीं कि हमर बहू गलत है गलत इल्जाम नहीं लगैयो हमरा बहू पर इल्जाम नहीं लगल अहाँके बात समझे के कोशिश करियौ हम समझ गेली अहाँके बात जे लोग सुनते तऽ की कहते सोचते तऽ की कहते आदमी के इशारा लेकिन हम काफी अपने रहै। ठीक रहबै ने तऽ सब ठीक रहतै लोक में की करतै बात हम बुझलहुँ अहाँके लेकिन वएह आदमी के इशारा काफी रहै अहाँ जे छै इशारा से आप समझ गेलियै हाँ, हम अहाँ ओकरा समझ गाइड कऽ के रखू आ के परिवार कहलक हन ई बात चुगली चुगली काफी चुगली के तऽ अपने बेटी उड़ेर गेलै तऽ बड़ नीक लगे हमरा दोसर के अथी करैत रहै है आँय अरे आइ बुझने आइ काल्हि कनिटा के बात होइ ने तऽ बात से भगन भऽ जाय चुगलिए खाली एते गाँव में झगड़ा लगबे एते खिरबै है कर हाँ। अपन टेटर निंघारबे नहीं कर जे पकड़ा गेलै तऽ दाँत के तोड़ि देबै हम लोढ़ी लऽ के खाली झंझट नहीं करे के बुझलियै आ प्रेम से आशीष से काम करू पूरा ने गाड़ि पड़ रहा है आइ एहिके बाद जे सब दिन गाड़ि पड़िया की भेल कथी लए कनै छी चुप अग्रिम दिन लए कनै छी हम अहाँके बिना एक पल नहि रह सकै छी केना जियब अहाँके बिना अच्छा ताहि लए कनै छियै अरे तऽ हम आब अहीं सङ्गे ने रहब आँय सब तैयारी कऽ कऽ हम आयल छी बुझलियै आब कथी लए कनै छी जिंदगी भर हम अहाँ एके सङ्गे रहब बुझलियै एके थारीमे खायब कहलियै बीच मझधारमे छोड़ तऽ नहि देब कतहु हमरा बाप रे आब ये एकटा बात कहू कहू ने। अहाँके घरवाला जे छै ने हमरा घर पर जाकऽ 1 लाख सरकारी पड़लक हँ बेज्जत केलक हँ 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 की की नहि कहलक कहलक जे आइके बाद जे देखलियै हमरा घर पर तऽ दुनू टांग तोड़ि देबह हमरा कने लऽ चलू हमरा कने लऽ चलू आब जे छोड़ब ने हमरा संगे कहियो नहि जा पायब तैयारी छियै चल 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 रुकू ने बैग ले लै छी रुकू ने बैग लेने छी लिअ साड़ी साड़ी लिअ हमरा गारि पड़ला ने सर आब सब दिन गारि पढ़ैत रही एकरा झाँपि लिअ ठीक चलू चल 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 भने जे छै ने आब खोजैत रहत हँ आ जेबै कतऽ कतऽ जेबै नेपाल बॉर्डर क्रॉस कऽ